उठाइए ना। हेलो जान, सुनू ना यार, आब हमरा घर से निकलना ना बड़ा मुश्किल है, कियाकि हमर कनिया आबि गेल छै नैहर से। हाँ, तऽ आब जे छै हमरा घर से निकलना बड़ा मुश्किल भऽ जायत। नहीं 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 नहीं, एकरा हम अखने जल्दी भेजियो नहीं ने सकै छियै, नहीं तऽ हमरा पर शक ने भऽ जेतै। हाँ, बुझियौ बुझियौ। हाँ। नहीं तू हमरा तू नहीं गे, हम सिगरेट पी छै तैं तू हमरा छोड़ला चाहे छा गे। गे गे, हम सबटा बुझै छियो गे। गे गे, जकरा ला तू हमरा छोड़ऽ चाहे छा ओ सार पर बीड़िये पिए छै गे। भाई रख, तोरा की होइ छै, हमरा कोई नहीं भेटतै गे। गे, तोरा से नीक माल हम पटा के रखबै गे। रख रख रख। अच्छा जानू भाई, रखू, अखन सरपंच भाई आबि गेलै। हाँ, बाद में करै छी। और की हाल चाल मुखिया जी? हाँ, की हाल चाल? किछु नीक तऽ किछु गड़बड़, अहाँ अपन कहू। दूर की कहूँ मुखिया जी, यो आब कलयुग ने घोर कलयुग आबि गेलै। से किया यौ? दूर मुखिया जी, की कहूँ यो, यो आइ काल्हि में 12 बरखक छौड़ी सब फोन पर कहत की बाबू क्या बच्चों जैसी बातें कर रहे हो। अयो एक भाई गे, तू 12 बरख में बूढ़ भ गेला की कहू यार। ए, चुप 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 सरपंच, गामक किछु लोक आबि रहल यऽ। प्रणाम मुखिया जी। प्रणाम मुखिया जी। प्रणाम प्रणाम प्रणाम। प्रणाम सरपंच साहब। सरपंच साहब। प्रणाम प्रणाम। कह की बात, देखै छियै सबटा इकट्ठे हन। की कहब मुखिया जी, ई ठाम जे चंगवा यऽ ओ राति में हमरा कनिया लगन सुतल छै। नहीं मुखिया जी, हम सुतल नहीं छलिए, हम तऽ जगले छलिए। अरे रबै, जागल छली ताहि दुआरे दिक्कत छै, सुतल हेती तऽ कोनो दिक्कत नहि छलै। रे सुन, तू दुनू कथी सुतल जागल वाला बात करै छ, हमरा की समझ नहीं एलो, विस्तार में बता। हाँ तो सुनू मुखिया जी, हम काल्हि राति में प्रोग्राम कऽ के जखन एलहुँ तखन घड़ी में भोर के 3 बजे छलै।